माई भेजै छै पलै लए हमला नहि नीक लागैए। माई भेजै छै पलै लए हमला नहि नीक लागैए। मंगलुआ चचा के कनिया बड़ नीक लागैए। मंगलुआ चचा के कनिया बड़ नीक लागैए। हमरा पढ़ैमे एको लत्ती मन नहि लागैए। मन होइ कि छालके कॉपी किताबके नचा कऽ फेंक दिए, लेकिन कहलहुँ तऽ कहलहुँ की आँय, कॉपी किताब जे फेंक देबै आ घर पर तकर बाद जेबै तऽ हमर माय मानबे करती, कहते कॉपी किताब कतऽ फेंक देली। ताहि दुआरे कोचिंगके बहाने घर से निकलै छियै आ चलि जाइ छियै मंगलुआ चाचाके कनिया न, आ ओतऽ जाके बढ़िआँ छै हाँ हाँ ही करे लगै छियै, मजा आबि जाइ छै। ओ कोनो चाचियोके नीक लागैत रहै छै। हँ, ताहि दुआरे जाइ छियै। आइयो बजेने छलै चाची, कहलकै कि अहाँ आयब इएह टाइममे, अहाँके चचा नहि रहै घर पर आ मजा आयत एतऽ लबै तऽ। राते बनबुआ दिहले गाड़ी हो तरकारी के लेल ना बहु पता कहीं के साग सब्जी आनि कऽ देत खरीद कऽ आय अच्छा दालि भात चटनी बना देत तेहो ला हमरा गारि देत। कहत एहिमे हमर कोन गलती? राति कुमारी आलू सोयाबीन के तरकारी बनौने कनि नूनगर जे भऽ गेलै हमरा 10 गो गारि देलक। आइ देबै नीक नीक कऽ कऽ खाइ ला बना कऽ देबै नीक नीक तऽ मुँहेमे घा देबै, कियाकि आनि कऽ दैने आ कहत कते साँझ पड़ि गेलै अखन तक केने होतै साग सब्जी लौने बाजार से, केकर ममता आनि कऽ देने होतै, लेकिन हमर तेहन से कुछ कहऽ के नहि। ने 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 सुन ना बउआ। ओ ये चाची दैया के दैया। आय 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 आय। ओ की दे? फड़ल हा। ओ छला दे। हाँ। हाँ, एलिए ने गोल छे त लचता में हाथ छलत भ गेल थी। तो कोचिंग के बदला हमरा घर पे की करे गेलो? हां कहलू ई जब चलू त अरे, अरे, अरे। अरे याद वाले त हम अहाँ लग आबै छी। की रोज बात? के रोज कोचिंग के बहाने घर से निकले छियै। बाहर आ घर देखते त सुन ना, बोलो ते सोचत रहै के आ ना घरे में। चाचा आई बोया। चाचा नहीं, हां काट के गया सुन ना। ले चाची। हम तो घरे में घरे में चलू ना। के बाल लगा दिए। आ? के बाल? अच्छा अपने सटा ले छी हम। हाँ, लगाओ, लगाओ। ये चाची, ये। आय। ये की बताबू अहाँ के ये ये? बड़ ठंडा है लेकिन ना। ये टीवी चलेबै ने ये। आय टीवी? हाँ। कथी देखबै से टीवी में? की कहू, हमरा तऽ बहुते चीज देखे के छलै। तऽ की कहलू ये? अरे काल छुअल करू हमर चाची लगब अहाँ के हम। बुझियौ, भन का चाची तक के लपेटा की, भन का चाची तक के लपेटा की, आधा उमर बीत गेले आधा उमर बाकी, आधा उमर बीत गेले आधा उमर बाकी, भन का चाची तक के लपेटा की, भन का चाची तक के लपेटा की। ये अच्छा कोई बात नहीं, हमरे बताए के लेब हम खुश। हाँ, है ना, हम रोज के रोज हम कोचिंग के बहाने निकले छियै अंगना छियै, अहाँ ओतऽ चलि आबै छियै। अच्छा ई बात सब छोड़ू। हाँ। कहलू हम की? जे सामान जे अहाँके कहने रही ओ लऽ कऽ अयली कि ना? ओ कान वाला। हाँ, कान वाला। ये हम लोग के आयल छियै ना। कहाँ? ए, देखा दै छी ना, कॉपी में चुला के आलिए। देखा। मैं के ला के चले डिब्बा में पैक भऽ के, बुझलियै? कान वाला यह वाला चला के आनलियै, देखियौ ना, या देखियौ ये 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 ये। कते सुंदर है याओ। देखियौ अहाँ जे जे कहै छियै से जे हम आनि दै छी ना। हमरा कान बड़ नीक लगतै ना। ओ झुनुर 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 झुनुर। हाँ, अच्छा एगो बात कहू? आइए चाची। की ये? अहाँके हम मानै छी ने बदे। अहाँ हमरा बड मानै छी, दुलरुआ हाँ। छी अहाँ तऽ। चमचे कलीद के अहुँ आनि तऽ दै हम छी। बड मानै छी ना। हाँ। अहुँ के कुछो कुछो खाय ला दैत रहै छी। जा, कथी, कथी? एगो बात बिसराइए गेलियै। कथी? काजू अखरोट सब अहाँ रखने छलियै हम अहाँके खाइ। देखियौ हैया। कथी है ये? के छुआ छी अखरोट हाथ ना करू। देखियौ हैया। लो बोल। ई सब खाओ लू। अरे तुली के? किशमिश लू खाओ। ये हमले हम कहिए ये। आ होला हम सब रखने छी हैया बाप नमकीन रे बाप। छै। हमला कते मानै छी अहाँ चाची ये। हाँ। एते बात तऽ कहै छी, एक बात कहऽ के छेलै। कथी? कथी? देखियौ कान में कतऽ आनि देली, लेकिन हे हमर प्यार सुना है। कहाँ? पायल नहीं है हमरा प्यार में। देखियो ये नहीं तो ई बात कोई की जाने हमरा। तो मम्मी वाला चांदी के पायल से जरा खाई देना। हूं आई आई आइन दे। हमरा माय के प्यार में ही। प्यार में? हाँ हूं। बुझो तो प्यार में से खोलबे तो जानते ना। ए, ए, केहन बात बाजै छियै हम अखन के अखन जाइ छी आ मायके प्याल में हम पायल खोलि लै छी। अच्छा। हँ। तो जा ना, खाई के चल जा, जा, जा। ई सब रह दियो, आइ तो ल जा, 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 जा। नहीं। आय। ई जब लऽ दिया। हाँ हाँ, जा ना। नहीं पूछता है कि मैं जाना यहाँ। कब के नीक बीचे। हाँ, अगर बुझ गया तो कुछ न कुछ बहाना लगा दो। हाँ, से कहै छी हम अखन जाइ छी। जा ना जल्दी, इंतजार कर। चाची, हाँ, इंतजार करू, पायल हम लोग आबै छी। अच्छा ठीक है, जा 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 जा। Bye bye. Bye bye. Bye bye. फिर मिलेंगे। कथी है? बाय। खैर केहनो रहू, हमरा ओकरासँ कोन मतलब यऽ? अरे हमरा मतलब यऽ तऽ ओकर मायके जे गर गहना है से तऽ हम एकरा फुसला फुसला कऽ सभटा नहि अपना घरमे कऽ लेलक तऽ हमरो नाम नहि चोरापट्टी वाली। कते बच्चा प्यारा है, हमरा कते मानै है, जे जे कहै छी से से आनि कऽ दही। आब देखै छियै कि पायल ओ कोना कोना कऽ लऽ कऽ अबै है। हाँ माय, की हाल समाचार? ओ सिमरिया जाइ छी? नहि गे माय, बड़ ठंडा हौ। ठंडामे जेबो सिमरियामे तऽ हम ठुठुआ जायब। हमरा नहि गंगा स्नान करैके मन करे। हाँ माय, लेकिन तू जाइ छी ने तऽ एगो शंका पोला लऽ लिहे आ लहठी लऽ लिहे भर भर हाथ। हाँ हाँ गे माय, कहाँ दून तीरथ करे ला जाइ है तऽ लोग दुइये तीन गो सामान लै है, सिन्दूर या टिकली या लहठी, इएह तीन टा सामान लै है। हाँ, लेकिन माय ले ली है। अच्छा, हाँ हाँ गे, हम जेबो साथे तऽ उ छौड़ा जे हौ चुना लाल से पाछे पाछे लागि जेतौ आ ठंडा में तऽ बुझले हो तोरा। मत की घूम ना उन्नी। हाँ नहि गे, बड़ पेरैया जलमोट बच्चा, जते नहि पेरै तते उ हमरा पेरैया, बड्ड हमरा पेरैया। हाँ, की कहै छै? हाँ, बड्ड भुकाबैत रहै तोहर नाती बड्ड। ओन्ने गेलै, आब निकल जाइ छी चुपचाप। ओ निकल। हाँ मैं कहलियो कि ठीक हो। हाँ, पहुँचिए ना सिमरिया तब फोन करिए। ठीक हो, रख। गेतैया गेतैया, हमर माय सिमरिया गेलै, हमरा ला चूड़ी लहठी सिंदूर लते गेता गेता गेता। पैर में का पायल की भऽ गेलै? हाँ गेतैया गेतैया, कतऽ गिर गेता गेता? कतौ नहीं है। गदैया गदैया गे, पायल हमर के चोरा के लऽ गेल? 25 भर के पायल, बाप रे बाप, 10-15 हजार के हमर लूट गेली, बर्बाद हो गेली। गेताय गेताय, ई मोहब्बत अखन तक नहि एलै। केहन है नहीं, कहाँ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जानि बुझत। आइ आबि जेतै। आइ आबि गेलु, आबि गेलु, आबि गेलु, आबि गेलु। आबि गेलियै? अहाँ देखियौ ने, देखियौ ने, भीतरे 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 भीतरे। चाचा यहाँ नहि? आह, नहि आयल हे। ई कहलहुँ जब तक अहाँ पायल लाबऽ गेलियै गेलियै कहाँ, पायल पहिले देखाउ तऽ। या देखियौ ने, देखियौ कते जुनून जुनून कले चांदी के पायल है, चांदी पायल के। लऽ ली तऽ पेन्हा दिअ ने तऽ। ओ पेन्हाइयो दू। हाँ गे माय गे, हमरा प्यार में नीक लगतै? अरे झुनुर झुनुर बजेतै आ नीके के बात कहै छी। झुनुर झुनुर बजतै? हाँ। गेताय गेताय, सही में बड़ बजै के पायल है। कहिया से हमरा शौख लागल छल। पता या अहाँ जे जब पायल लबा गेल तब हम की केलिए बीच में? की केलिए? अहाँ ला हम नाश्ता बना के रखलो। हाँ। नाश्ता? हाँ। ये कथी है चाची, कथी है? नाश्ता में पास्ता। ओ, ओ, पाँच नाश्ता में पास्ता? आ, ई देखो पास्ता। लिया। ये गरम गरम खा लिया। एक चम्मच अपने हाथ से। आ लो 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 लो, बाप रे आ, बाप रे आ, बाप। आ, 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 नीक लगे है? बहुत जाय है ये। अरे चाची। आय। हमरा कतऽ मानै छै? हाँ। एक रति पायल तू देलू, हाथ नाश्ता हमरा खुआ देलू। पायल थोड़े ना, अब तऽ और चीज लेके छै। आ, कहली बौआ। कहू ने। एगो पायल तऽ भऽ गेलै आ एगो काम आरो। कोन काम? अहाँ जे हमरा जे रहै छियै आ कहियो कालके जे दिनमे नहि रहबै, हम कतहु चलि जेबै, मानिके चलू नैहर हम चलि जेबै, तऽ अहाँ हमरा से केना बतियेबै? केना बतियेबै, केना बतियेबै? केना? मोबाइल पर। तो भी तो बात है, मोबाइल नहीं हमरा पास। नहीं है। नहीं, स्क्रीन टच मोबाइल जे लाइव दीती तो हम नहीं हरो जे चल जीते तो अहाँ से वीडियो कॉल पर बतियेती, मुलाकात करती। हे अच्छे तऽ अच्छा ई बात कहै छियै जे यहाँ के अहाँ नहीं हो चलि जाइ छियै तऽ यहाँ के तऽ हम बुझियौ खानो नहि खाइ छी। तऽ मोबाइल के जोगाड़ जे भऽ जेतै तऽ कते नीक होतै, कियाकि कल हम नैहर जा रहल छी। कल नहीं हो जा रहल छियै? हाँ। ये तऽ चिंता किया कऽ लै छी अहाँ, घबराउ नहि। अले अखन जाइ छी हम अपन माय वाला मोबाइल बलका चोला के लऽ के चलि आयब। हाँ? हाँ, स्क्रीन टच। तो मुँह की तक जल्दी चल। जा। आ पैसा खत्म भऽ गेलै, चल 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 जल्दी से जाओ, लऽ के आ। अरे तन वीडियो कॉल दुनू कोई बतियाओ। आ भैया कॉपियो लऽ के चलि ल ल ल ल चल। जाइ छी। अच्छा अच्छा अच्छा। नहीं। जल्दी आब। अहाँ इंतजार करू, हम जल्दिए आयब। जा जाओ जाओ। I love you. Bye bye. To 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 to. I love you, I love you. To. बहु पोता पहिन के नहि तना मोबाइल के खातिर तऽ हम टू कहियो सकै छियै, कियाकि हमरा तोरासँ मोबाइल जे लेके हौ। ये अब तऽ जतला बनि गेलै, मैयो है चुतने मजा आबि जेतै। चाची कोने चले मोबाइल चला के आने ले, यहाँ है मोबाइल। हे के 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 रे सारा धुआ टंकी वाला कथि ले रे? देखो चा, देखो चा। गे दाय गे दाय, ई हमर 35,000 के मोबाइल कतऽ लेके जाइ छै? कतऽ लेके जाइ छै? कतऽ ने देखे जे ने देख। कतऽ लेके जाइ? देखे जा, देखे ला। ओ ओ देखे ला। झूठ बोलबी तू, झूठ बोलबी। जी जी जी। तू खोटा मार के कि मायने मर जा मोबाइल चलावे छले खो के दिया। दे दे दे, कार्टून देखे ला, कार्टून देखे। कार्टून देखे ला। ओ सही सही बता, हमरा पैर के पायल के चलल के, जल्दी बता। हम गा, हम गा, हम नहीं। तू नहीं चलली? नहीं। सच बता दे, हम बंद कर दे देहात को, फाड़ देबो बढ़िया से। जल्दी बता सच सच। का चला मत बजा, मत बजा। जल्दी बता, केकरा देनी पायल, जल्दी बता। तू की बुझे छी? तू नानी से बात गोला चली। हाँ। चौकी तोल में हम चलिए। अच्छा। तोल बेल में के पहले हम ये कोयल के लिए। कत पायल रखली? पायल कत रखली? चोलापति वाली चाची ने ओकरा दो देलिए। के दैया के दैया, 15-20 हजार रुपया के पायल छले, चांदी के पायल छले रे, चांदी के पायल छले या। आ उ धोछी मौगी के हन आय कि हमरा बेटा के टट्टे के टट्टे के सबटा सामान मंगवावे। उया कोने ई चले मोबाइल ओकरे देवे ला जाइ छली? ओ उया को चले जे मोबाइल जानी ने गई म्या गे, केहन चौड़ा पट्टी वाली बा। चल चल तक को दे। ओकरा हिया चल, ओकरा हिया चल। अखन सब बात खत्म चल। पायलिया हो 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 हो, हर प्यार में पायल कान में झुमका नाचे छी हम छम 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 छम। हाँ गे धोछी, दोसर के की झमकाउआ आ छीन लेबो त मुंह भ जेतौ कौआ। हमरा बेटा के ठेक ठेक के तू केना हमर बेटा के नान के बेटा के तू बुड़बक बना बना के सब सामान सब ठेक लेले गे गलिया। हम एकरा बेटा के बुड़बक किया बनेबै? हिनकर बेटा बुड़बक छै से है, बुड़बक छी अहाँ ये। ए ई पायल के कर, पायल हमरे हो। हमर से आनि ई देलक। कान में का झुमका के करो हमरे हो। आ स्क्रीन शॉट मोबाइल जे हमरा बेटा से तू मंगवाइली रहे 40,000 के, से तोरा लाज शरम नहीं भेलौ? हाँ? जे तोरा अपना से से नहीं मन भरे हो त हमरा से के कहती रह कि हमर से के कहती रह, एक दिन घर वाला सब चीज पूर्ति करतौ रह। हमर नाम कहि देलियै। देखो बने बाइक पे ले आ जब कथी हमर बेटा के खुसुर फुसुर करे छै कथी? कहै छी हे, हमरा से बेसी मुँह नहि लगाबऽ जा। अहाँ हमरा से बेसी मुँह नहि लगाउ, हमर सामान ला ला गई मिया के ना जे बोलू जे दिया बोलू हमरा। पाइ। कला पास्ता खियौली से आय, किशमिश खियौली से तो बाप क्या लुआ जदी लाई पैसा नहि छलौ से आय। कथी के पैसा जब दोसर के बाल बच्चा के बिगाड़बै ना तऽ कहूँ होके नहि रहब। अहूँ के बाल बच्चा होइत ने तऽ अहूँ के बाल बच्चा के दोसर के संगत बिगाड़ दे तऽ केहन मन होइत? अहाँके बेटा अपने बिगड़ल, पहिले से बिगड़ल यऽ। हां। सुन भरि कऽ हमर चाची बेटा के केकरा ठीक बिगड़ल यऽ, हमर बेटा ठीक यऽ। के ओतबे ने के हमरा गजल के सब दिन के चाचा मौचा दिया चौपन दिया हमरा खाय के मुँह मोन ने करे। घाव ने कऽ पैसा तऽ हमे दै छली ना। दे। बचिया के पैसा कते दे छै, कहिया दे दिया? आँय? 50 50। देखै नहि छी केहन करल। लगी लागैया आँय? देखलियै गंगल में केहन केहन मौगी जब छै। आयो हम चलिए बाल बोध तऽ हमरा लोक पर कहीं छिकाइते कहते पढ़ाई ला लिखै ला कि हमरा जतेक देख के कहते जमान जमनी ना आबै ला।